छै यौ बौआ सासुर के खान पान, बड़ा नीक छै यौ बौआ भैया, सासुर केहन के तोहर सासुर खान के रास्ता छौ? पान। हाँ? रुकू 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 रुक। की भेल भैया? अरे कनि पेशाब कऽ लै छियौ, आब ओतऽ ठीक बात नहि ने होतै। जे कह भैया, तोहर सासुर के रास्ता बड़ा गड़बड़ छ। देख हमर नया गाड़ी के की दशा भऽ गेल हन। की कहै छै, पूरा कादो मट्टी लागि गेल। हमहूँ जहिया जहिया अबै छी सासुर तऽ परेशान भऽ जाइ छी। एतऽ के प्रतिनिधिए सब जे है ने, ठीक से काज नहि करै क्षेत्रमे। चल न भैया। चल चल। अरे टेंशन कथी लए लै छै, गाय चला गाय चला। ए तोरा जे अपना साली से जे है ना पूरा सेटिंग करा देबो। सब दिन तो तू इएह बात कहै छ, मगर अपने घर में घुसि जाइ छ। अरे आइ हम सेटिंग करा देबौ ना। चल ना। हमरा पर तू कहियो ध्याने नहि दै छ। ससुरारि में जे हौ हमरा बड्ड मानदान होइ, बुझले? आब तऽ भुजिया सिझ गेलै, झाँपि छै, गैस बंद कऽ दै छियै। भौजी, ये भौजी। हाँ दाई, कहू ना। कहलहुँ की भौजी, हाँ। खाना बनि गेलै। जा, एते जल्दी खाना बनि गेलै? हाँ। देखी देखै तऽ- छियै, भुजिया बना देलियै। हाँ। आ राति वाला रोटी छेबे करे, तऽ भऽ गेलै ने खाना। ये दाई, अहाँ के बुझल नहीं कि आई मेहमान आवे वाला है? अब मेहमान के रात वाला रोटी देबे, भुजिया देबे खाइ ला? ये भौजी, बाबू कहलखिन कि जे दाई के भुजिया काटि के बना दही आ राति वाला रोटी छै वएह खुआ दीहन। देखी। हाँ, हम ही कहने छलिए, हम ही कहने छलिए भुजिए बना खाली आ रोतका रोटी हेबे हो, रोतका रोटी दऽ दिए मेहमान के। बाबूजी घड़ी घड़ी जे मेहमान चलि एतै दौड़ दौड़ के तो ओकरा सात रंग के पकवान दिए खाइ ला की? हाँ। नहीं, लेकिन कर कुटुम है ना। कर कुटुम है तऽ की, नया में देखबे के लिए लोग 5 दिन 10 दिन रहे कन, आ उ 1 महीना रह गेली। से तऽ आ ठीक एको छै बाबू। महीना एकदम मीट माछ एकदम तरुआ भुजरुआ बनते रहले। हाँ, खर्चा नहीं घर में की? बाबू, ई की कहि रहल छो? तऽ आखिर तो जीजाजी छथिन ने, तऽ हुनका केना हम जे छै से गै छड़ी, जतबे कहलियो ओतबे कैल कर। जखन जखन देखै छी 2 दिन पर चलि आबै कन, आँय 2 दिन पर लोक एतै तऽ रोज बनेतै तरुए भजरुआ? आँय, कतऽ से आबै पैसा छलखिन तऽ सब खियाबै में हिनका बड मन लगलै कि दही मुर्गा रे, मछली रे, तरुआ रे, बघरुआ रे, 5 रंग के 10 रंग के सब मन खियाबै छलखिन। आ एक एक जे बसिया रोटी आ भुजिया देतै तऽ की कहतै मेहमान? हाँ, उएह दुआरे दै छियै। अहाँ बुझियौ एगो बात, बिलाइके जे रोज दूध पिया देबै तऽ ओ परकि जेतै, रोज आबि कऽ सिक्का पर से दूध पी कऽ भागि जेतै। से तऽ आ ठीक। एक दिन जे बिलाइके मुँह दागि देबै हाँ। तऽ दोसरा दिन एबे नहि करतै। ताहि दुआरे एकरा रखने रहू भुजिया रोटीके, आ ओ एतै ओकरा हेतै तऽ ओ खिएबै आ नहि खिएबै, रस्ते से हेतै तऽ घुमा दैके ही काम। कहबै की जाइ छी हम दोसर लेकिन ठाम, फलाना बाबूजी, ठाम। आ उ जे बहाना कऽ लेबै, बुझलियै? फेर दीदी की कहतै जे गेलखिन हन आ नहि जे छै से खाइ लए देलकै? हमर भौजी, हमर बहिन सब तऽ रहबे आ करे। बाबूजी, आ कहीं जे कहथिन जे बाबूजी हमरा ई मंगा दियौ, उ मंगा दियौ खाइ ला, तऽ की वएह ने। कहबै? कहबै छुतका है का ना, बगले में मर गेलै, छुतका है, नहीं बनते आइ खाना। ओ, से बात। बाबू के हाँ। बहुत बढ़िया नहि। आइडिया छै। बहाना कनिया कुछ कऽ लेब, बुझलियै? ठीक छै बहाना बाबूजी। करबै ने तऽ ओ चलि जेतै घुमि के। ठीक छै, जेहने कहथिन तेहने आ करबै। जब नहीं मानते पेट मोसुआ हाँ। तऽ ओकरा की करबै? भुजिया रोटी खिया देबै आ विदा कऽ देबै। ठीक छै चलि बाबू, जेतै जे कहलहुँ वएह हम भौजी चलू हम दाइ, करबै। अहाँ जो एक दाइ, जगह जो। से बर्तन तऽ धोलू। जो जो जो, हमहूँ दलान में जाइ छी बैसै लए। जब तेल नहीं छौ तऽ हमरा कहिते ने, हम भरा दितियौ। पूरा आ पसीना गाँव में निकालि आके तू जे है यहाँ ढेकला बैठा हमरा से तऽ हम की करती और हमरा की पता जे गाड़ी में पेट्रोल खत्म भऽ जेतै। कते बड़का इंसल्ट होत। खाली सब बात छोड़, जब हम ससुरारि जबही ना तब देखी ना ओतऽ खान पान कते नीक जकाँ भऽ जेतै। कथी? दालि भात तरकारी, ओहि पर से तरुआ बघरुआ सबटा तोरा खाय ला भेटतौ। खान पान छोड़, एहि बेर तू हमर निश्चित अपना सासुर में सेटिंग करा दे। सेटिंग करा देबौ रे। सब बेर ठकि कहि लै छौ हमरा अपन सासुर, आ ई रोड में मुर्गा, गाड़ी धकलाबैत मछली। धकलाबैत पसीना निकलवा दै छै। चल ने, चल। किया? हाँ। आब कते दूर तोहर सासुर छौ? अरे ओ सामने नहीं घर देखै छी, वएह हाँ। ना सासुर भेलै। कोन उ वाला? हाँ हाँ हाँ, जल्दी चल। अरे ओतऽ पर जे नीक जकाँ खान पान करबै, हाँ। खा कऽ जे है पूरा थै थै कऽ देबै। हाँ। चल। आबि गेलो भैया सासुर से। सासुर के लोग बड़ा हिबगर। हाँ। जानलियै तऽ तरुआ बघरुआ माछ मछली मुर्गा सबके कमी नहीं रहे दे है। भैया तोहर सासुर। हाँ हाँ। दाय, मेहमान चलि एलखिन। लगा। जीजाजी एलियै हाँ, लेकिन ई गाड़ी के अहाँ धक्का मारैत किया एलियै? अरे की कहूँ साली जी। की भेल? अरे भरि रास्ता ठीके एलियै। हाँ। आ ई चौक पर जे एलियै ना, कतै पर पेट्रोल खत्म भऽ गेलै। यौ जीजाजी, देखियो भौजी, अहाँके पैसा नहि रहे तऽ गाड़ी छोड़ि देतियै, पैदले अइतियै रहे। केहन बात करै छियै, गाड़ी कतऽ छोड़ि देतियै? देखिए आँय? देखिए, हिनका कथी भऽ गेलै पैर में? अरे दुनू आदमी जे है ठेले ठेले तऽ आधा रास्ता ई ठेललकै, आधा रास्ता हम ठेललियै हन। तऽ एहन चाल, एहन गुस्सा किया कैली जे ठेल के अइली गाड़ी से? तऽ से अच्छा, बात कोइ बात कहते नहि, कोइ ने जे तेल बात। खत्म है नमन, भरबा नमन। तऽ। थाकि गेलहुँ भैया हमसब, कनि पानी जल मंगवा। हाँ हाँ, मंगवाबै छी। ये भौजी, लाउ ने जल्दी पानी दियौ ने लोटा। जीजाजी अकेले आबै छलै, लेकिन आइ देखै छियै एगो और के लऽ कऽ अइले हन। एनाहिते मन बढ़ै छै जीजाजी के, खैने जे पड़ि कल है। अच्छा सुनो ना मेहमान, आँय? चलो चलो, बैठो बैठो, हम नाश्ता लाबै छी। दाइ, अहाँ जाओ, पानी लऽ के आउ। चलो जल्दी से, अहाँ लाउ पानी लऽ जल्दी, के लाउ। नाश्ता लगाबै। गई गई, सुन सुन इधर। की कहै छौ? तोरा मना केने छलियौ ना से कुछ नहीं दे के है, रास्ता पर से घुमा दे के कन हैं, तू तू दौड़ल किया छट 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 कट के आबि गेली? अच्छा ठीक छै बाबू। चल। ए भौजी। ये कनिया सुन। बाबूजी, खाना लगाबै छी। अहाँके तऽ मना केने छलू से नहि मानेते तऽ रस्ते पर से घुमा दै के कन, कोनो बहाना कऽ दै के। आ छट सिन एलू आ एकदम खाना हम परोसने आबै छी। हम ससुराल के पूरा घर अंगना देखाबै छियौ, आइया देख। जा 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 जा, ई कोन छै? यौ यौ, एने सुनू। हाय। एने सुनू। हाय, की बात है यौ? घर कथी ला हर हरायल घुसल जाइ छी? अरे ससुराल के घर अंगना देखेबै कि ने, हमर दोस्त है ने। जा। हाँ। ई कोन चाल, ई कोन चाल आय? अहाँ घर सब घुसबै नहि? ई देख, ई देखी खटिया। जा। यहाँ पर रात का तू सूती है। हाँ। बुझला? के सुतै, के सुततै के? अरे हमर दोस्त, हम एहि केबाड़ी वाला घर में सुतबै। एतऽ हम सुतै छियै, एतऽ नहि। एने एने देखियौ, सुनू, एने सुनू ने। रुकू रुकू, देख देखियौ, एतऽ पर खाना जे है नीक नीक बनै है। बुझा गेल। मुर्गा कहबै मुर्गा बना देतै, मछली कहतै तऽ मछली बना देतै, तिलकोर के तरुआ, ओहिके बाद जे परोड़ या आलू चलियै। के बनेतै के? एने सुनू अहाँ, नेमा अहाँ एने सुनू। केना करे लगलै? आ की की कहै छी सुनू अहाँ? ने, एने सुनू ने। आँय, देख देख। अरे अहाँ जे हरहरायल घर घुसि गेलियै, हाँ, अहाँ एको रत्ती सोचलियै समझलियै? आय देखो तऽ ककरा ने के कोन ने कोन दिन छड़ आयल है अहाँके साथे हैं, आ ओकरा हरहरा के घर घुसा देलियै। अरे ओकरा जे लेलियै हन तऽ ओ देखतै ने हमर ससुरारि के। ससुरारि के देखते तऽ लोक दूरा दरवाजा पर देखते कि ओते घरे में देखते हैं? घर में घुसि के देखतै जे की क्वालिटी के जे है अहाँके ससुरारि है, ई सब देखे अहाँके पता। भैया देखियौ देखियौ, जूता पहिन कऽ सुति रहलै दाइ, उठाउ ने, ये कथी मुँह तकै छी? हेयौ, नहि सुनै छै यौ, एतऽ खाना बनै छै तऽ देखियौ तऽ जूता पेन्ही अहाँ के सुति रहली। उठैयौ ने, जाउ ने यहाँ जाइला। जाउ उठू। अहाँके हम सामने आदमी में सबके ने लऽ हमर अबै तऽ भैया से नहि कहने चाही। रहथिन एते सुति रही हैं। है भैया कहलक तऽ भैया जाउ दूरा पर बैठू। जा, मर्द पुरुष के बाहर के जगह रहै तऽ दूरा दरवाजा के घर में। तोहर साली हमरा मुड़ी पकड़ि के धकेल के भगा देलकौ, ओ छौड़ी सब जे छ। हमर साली? हाँ। अखनी बता रहलियै हन। है हट है है, की बात है या की बात है? जीजाजी, एना अहाँ गोसाइ छियै तऽ कहलियै जाउ दूरा पर बैठे लए, आकि एतऽ आबि कऽ बैठते? देखियौ तऽ खाना बनबै छियै ने। ठीके ने कहल का? आँय? आँय, दूरा पर जाके ने बैसबी। जा, एते तमसाय वाला कोन बात बाजि देलियै अहाँ एखन? नहि, वएह हैं? समझा रहल एते तमसा के बाजियै लोक? वएह समझा रहलियै हन। आइ चलू। एतऽ बैस। चलू दरवाजा पर ठीके बैस। ने कहल कौ, तमसा जाइ छै तू, बैठ एतऽ पर। हाँ बैठू बाबू। बाबू, कहली जे मुर्गा जे बनतै ओहिमे कहबै कनि मसाला कमे दियै लए। मेहमान अहाँ बता भऽ गेल हन। की? आँय? हमरा बगले में जे मरि गेल है ना फुचाई काका के पोता जे डेट कऽ गेलखिन। हाँ। हैं, तऽ ओहि छुतका में हम केना मुर्गा बनैयै? नहि कोइ बुझतै ना। बुझतै केना नहि? अहाँके छुतका जा, लागल है। अपन दियाद है कन, अपन फरीक भेलै, ओकरा में हम केना खा लेबै? हैं? ओ हम खेबै ने खटका, हमरा केना लगतै? हम तऽ अहाँके मेहमान छियै, हम दूर गाँवमे रहै छियै। मेहमान, हमरा घर में नहि बनतै, निजगुती नहि बनतै। देखियौ तऽ दाइ, केहन घट्टर लेहमान है। एहन लेहमान आइ तक हम कतहु नहि देखलियै। अबै छै तऽ गाँवके बगल सब देखै छियै, हमरो भाय बाप अबै छै, लेकिन महीनामे एको बेर अबै छै, 6 महीना साल भर पर एक बेर अबै छै। ठीके कहै छियै महीनामे भौजी। दसो बेर से ऊपर आ जाइ छै। हर समय देखै छी कते बाबू कहै छै, लेकिन समझै नहि छै। आ भैयो जाइए तऽ एना हाँ करी। तऽ मेहमान के के? अहाँके तऽ समझाइए देलहुँ सबटा बात। हाँ। आब उठू, रौद भऽ गेलै बहुते, उठू। की कहलियै? चलि जाउ, 100 के तेल डला लेब गाड़ी में आ चलि जायब, बुझि गेलू? ओ चौक पर। केहन अहाँ बात कऽ रहलियै हन रे? अखनी खेलियै ने पिलियै तऽ फेर केना चलै भूखले? आइ तक हम भूखले गेलहुँ ने तऽ से अहाँ टेंशन नहि लू, हम अपन आदमी भेली, सब चीज हम अपने देख लेब, बुझलहुँ? ठीक है, आबै छी। आइये भाउजी, कहली कि जे खाना कथी लए सेरेबै, गर्मे गर्मे है तऽ परोसियौ ने, हमसब खा लेबै। जीजाजी, एना अहाँ बोलै छियै से बगले में छुतका भऽ गेलै आइ घर में खाना बनबे नहि केलियै तऽ अहाँके कतऽसँ गरम गरम खियाएब। बे देखियौ, समझा ये दियौ। घर में गाय से है, सब सामान यहाँ रखल है, तऽ बनावे में कते टाइम लगतै? हैं, भूस हुतका भऽ गेलै तऽ की भऽ गेलै? लेकिन बनाओ, बनावे में कते समय लगतै? हमरा पास टाइम नहि यऽ, हमरा सब जायके तैयारी में छी। ओ जल्दी बनाओ, खा कऽ जेबै हम। तब के बैठे छी कन, बुझलहुँ? बेर बा मेहमान, अहाँ एते छरपटाइ कथी लए छी? एनियो, एनियो। की कहै छी अहाँ? अच्छा बैसू अहाँ, बैसू तऽ। की? अहाँ एते बैसू, हम देखने आबै छी। हाँ, कन देखियौ, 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 देखियौ। भैया, आँय? तू तऽ कहै छलह जे हमर सासुरमे मुर्गा मीट तिलकोर के तरुआ परोड़ के तरुआ मिलतो, एतऽ की भऽ रहल छै? एतऽ तोरा कुत्तो से बदतर इज्जत भऽ रहल छै। पता छै? आँय ये, कोनो चीज तऽ व्यवस्था करे में टाइम लागे है ने? आँय, बनि रहलै हन, धीरज बान्ह ना, बैस बैस। कनिया, अहाँ। हाँ बाबूजी। कनिया, एने सुनू। कथी ना? एने सुनू। कथी कहै छथिन? कहलहुँ मेहमान तऽ मानबे नहि करै है कन, कते हम बहाना केलियै तैयो ने मानै है। खिया खिया कर तऽ परिका देने छथिन, तऽ आब कथी मानतै? पेट पोसू भऽ गेलै हन। हम सब तरुआ की खैते तऽ कन्ना- मुर्गा खैते तऽ मछली खैते तऽ ई सब खस्सी खैते हमर दामाद। आब देखियौ कते जे छै से भऽ गेल बाबूजी। अहिया ने लोक कहै छै कि केकरो ज्यादा परिका के नहि रखे के चाही, झरका के रखे के चाही। एहन तऽ परिका ले तऽ दस दस बरस। सही बात कहै छी। अभी कन्ना भागतै सएह ने हमरा समझमे आबैया। एकरा हम कते हम कहलियै फलना जे ठन है ई, फलना ठन ओ है, तैयो नहि मानि रहल है। मानतै कि ना, थेथर है। तब आ घंटा बार बार दौड़ दौड़ के आबि जाय के बाबू घरे तऽ उपाय सोचहो ने। हाँ नहि सोचे पड़तै कनिया, सोचू तऽ कोनो उपाय सोचू बढ़िया। बाबू, हम कथी सोचिए? भौजी, सोचियो ने। कहलहुँ घरमे की बनेने छी? आ घरमे बनेने छियै, भुजिया बनेने छियै। भुजिए खाते छुछे? आँय, ओहिके साथ कुछ चाही ना। बाबूजी हिन तऽ कहने छलखिन नहि बनबे ला, तऽ राति वाला रोटी बा गट्टा के गट्टा धैले है आ भुजिया बना देलखिन। हाँ। तऽ राति वाला रोटी है तऽ ओकरे की करू, ओकरे परसि दियौ थारीमे आ एकदम तोड़ि ताड़ि के दऽ दियौ आ खा लेतै आ चलि जेतै। ओ खैतै आ नहि खैतै तऽ? गे खेबे करतै। अगर भूखल हेतै तऽ खेतै आ नहि भूखल हेतै तऽ अपने डॉक्टर के भागि जेतै। ठीक कहै छथिन बाबूजी। की कन्या, पेट झूठ कहलहुँ? मधुआ छै ने। बड़का अबै छै तऽ झरकाबू अबै छै हमरा सबके। ठीक छै बाबू, ताहिमे बहुत आदत बढ़िआँ छूटतै। जे छै से तू आइडिया लगेलहो। तू सब तैयारी कर तऽ। ठीक हम छै देखने बाबू, आबै छियौ, जब तैयारी आवाज करू, जा। देबै तऽ तुरंत अहाँ लऽ के चल। जितने खाए के हो उतने ली है, हाँ। जियान नहीं करी है, बुझला कि नहीं? चल चल चल। जा जा जा, एने कतऽ चल। ओ बाबू। चलू। अरे व्यवस्था। चलू चलू। व्यवस्था नहीं करिए। बैठू ना अहाँ, व्यवस्था सब भए गेल, बैसू अहाँ। अरे कते टाइम जे है, आन दिन अबै छलियै तऽ जे सबेर सकाल बना दै छलखुन भौजी। आँय दाइ के दाइ, बड़ कर कुटुम देखलिए, बड़ मर मेहमान देखलिए, लेकिन एहन थेथर, एहन थेथर तऽ आइ तक हम कहीं नहि देखने पेट छी। मधुआ छै ने, खाय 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 लगै छै जेना अन्न पानि से भेटे नहि भेल छै। एगो के रोटी देबै कि दूगो के देबै? एके गो के दिअ। एके गो के दिअ। तऽ जोतै। हाँ। मुर्गा मछली कहाँ के खिया दी? भरि बाप पेट हिनकर दै छै। कमा के भऽ गेल छै। एहन फेर के घट्टा मेहमान भागि भऽ गेलै। घट से घट। खटखट छेबे करै छै, पेट मधुआ छै। खतै तऽ खतै, नहि तऽ जोतै। हाँ। खैनी आ पढ़ि कऽ लेबै। हैया ली, अहाँ दुनू थाली लऽ कऽ चलू, ठीक ना? हाँ। आ हम पानी लऽ कऽ चलै छी। एकदम। आ हुएँ पर खिया पिया कऽ ओकरा भगा देबे के है, नहि तऽ घर में आ जेतै तऽ हाँ। फेर कहतै ई बना दू, बना दू, आ रहि जाय। चल चल चल, लऽ कऽ चल। चल, पानी लऽ लिअ। घट्टा ताहिमे पेट में दबा के बाबूजी। लिअ जीजाजी। ठीक से बैसू। ठीक से बैसू। खोलू चप्पल, खोलू, बैसू बैसू बैसू। चल चल, बैठ। हाथो धोबै? बैठ ना, बैठ ना, ला। बैसू बैसू, खाउ। जा। भाई जा, भैया। खाओ, ई खाओ, कथी छ? ई कोन खाना बाबूजी दऽ देलियै? हम तऽ कहलियै दालि भात तरकारी ऊपर तरुआ बघरुआ होतै, आ मुर्गा तऽ यहाँ कैंसिले कऽ देलियै। अरे या ई कोन खाना छ? तू तऽ कहैत रहो हमरा सासुर में मीट मुर्गा मछली मिलतो, ई तऽ बसिया रोटी भुजिया लागि रहल छ। बाबूजी, ई की कऽ रहल छी अहाँ? आँय? अरे नमहान, नमहान, सुनू इधर, इधर सुनू। अरे हम कहलियै दालि भात तरकारी तरुआ बघरुआ ओहिपर होतै, ई अहाँ जे है रोटी आ भुजिया। कथी ला तमसाइ छी? कथी ला तमसाइ छी? आँय, अरे अपन आदमी छियै ने, जे मिललै से खाउ खाउ खाउ। अपन आदमी छै के मतलब कथी? आँय, जे मन से खिया देबै? ई बेचारा हमर दोस्त जे एलै हन, तकरा तऽ नीक जकाँ खान पान होइके चाही कि नहि, ताकि बेचारा नाम लेतै? अरे की करबै अहाँके तऽ एक बेर कहनिए छलहुँ देखू ने तऽ, आँय? आइ ओहो में बसिया रोटी आइयो बसिया बसिया रोटी देख रहल छी। बसिया रोटी के कहै छै मेहमान? जे बसिया रोटी जे कहतै ने तकर तऽ हम 4 गो गाड़ि देबै। टटका रोटी छै। बात ई छै कि हिनका आबै से पहिले बनेने छलियै ने, ताहि दुआरे ठंडा गेलै। देखियौ ई जनबे बात करै अहाँ छै। दोसरा के सिखेबै आँय? मेहमान। रोटी तऽ छुए से पता लागि जाइ है। देख नहि छन कि बरसात के मौसम छै, खाना पीना जल्दी ठंडा जाइ छै। हाँ। जीजाजी भौजी ठीके कहै छथिन, कोनो झूठ नहि बाजि रहल छथिन। आबा बहलै ने, से सुबह टाइट भऽ बनलै गेलै। हन आ तऽ ठंडा गेलै हन रोटी। खाओ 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 खाओ। हवा लागल खाओ छै। अपन आदमी छी, खाओ। नहीं दोस्त, हम नहीं खेबो, पूरा बसिया रोटी लागै छौ। आ आइ से बढ़िया तऽ हम भात दालि घर पर खाइ छलहुँ। जिद नहीं कर। ना। की करबिही, ई बात जे केकरो नहीं कही है जे ससुरारी में बसिया रोटी आ भुजिया भेटल हन, बुझल? खा ले। आ ओहिना देखलही नहि कि मोटरसाइकिल ठेले में कते मेहनत लगलौ से आय, आ तेल तऽ ओहिमे है नहि, आ फेर ओ ठेले पड़तौ, ताहि दुआरे खेबा तब देहमे काबू रहतै तब ने ठेलबिही मोटरसाइकिल आय, ताहि दुआरे खा ले, केकरो कहिए नहि। ठीक ठीक ठीक। खा खा। खाओ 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 मेहमान, खाओ खाओ। आरो लेतन तऽ छै मेहमान खैथिन। खाओ खाओ खाओ। आ ठीक है ठीक है, अपन लोग छी। हाँ हाँ खाओ खाओ। खा खाओ सकै खाओ। छी। जीजाजी भुजिया केहन लगैया? टेस्टगर लगैया? दोस्त इएह हमर साली भेलै। जा अरे परिचय करे के कोन बात है? साली जी, ए ई दोस्त हमर बैंक में रहै छथुन, बुझलियै? मेहमान एहिमे परिचय कराबे के कोन बात है? कन कोनो हम अपना बेटी के घटकैती कर रहल छी जे अहाँ चिन्हा रहल छी आदमी के? हैं? जान पहचान करावे पड़े है ने। जान पहचान कराबे पड़े। ई भेलै हमर भौजी, बुझलियै? सर होइ आ ई हमर बाबूजी छलखुन, ससुर जी, बुझलियै? तऽ इएह साल हमर कुमारि बचल है, तऽ कहलियै एकरो शादी विवाह जे कतहु नीक लड़का भेटतै। हमरे से भैया सेटिंग करा दे ना। रास्ता में तो कहै छलहुँ जे चल हमरा सासुर सेटिंग करा देबो। एकरा से तू नहीं कर शादी विवाह, बुझलियै? किया? तोरा अगले बगले में खा देबो उधरे। किया? तोरा नहीं पता हो, ई साली हमर जे है 2 बेर उड़हरि गेल है आ 2 बेर घुमि घुमि के चलि आयल। अहाँके तारीफ तऽ बड्ड करैया अहाँके जीजाजी। हाँ से तऽ तारीफ करि रहल छै, लेकिन एखने हमहूँ सुनलियै कहै छै छुरीके केस उजरल छै। आरो कुछ लेबै मेहमान? ना ना, भऽ गेलै भऽ गेलै। आनि दै छियै, आनि दै छियै भुजिया सब। नहि नहि, भऽ गेलै। जीजाजी पेट भरि कऽ खेलियै ने? हाँ हाँ, खा लेलहुँ। कथी कहै छै बाबू? आब कथी कहै छथिन? कहलहुँ खा तऽ लेलकै। हाँ। देखलियै कते डकडकायल छलै, बसियो रोटी आ भुजिया खा लेलकै। चलू कने तो निमहि तऽ गेलू ने। आँय, आब ओकरा हाथ धोए दियौ आ ओनिये से ओनिये ओकरा विदा कऽ दैके। तऽ बाबूजी ही ने कहथिन, हम सब कहबै तऽ थोड़े ने जैथिन। हाँ हमरा सबके बात पर थोड़े जेतै बाबू। लेकिन तू सब ओते टप टप ने बाजे से रहिए जाओ। अच्छा ठीक छै। अच्छा ठीक छै बाबू। आ भऽ गेलै ने? हाँ भऽ गेलै बाबूजी। ई सब हटा दा, ई सब हटा। हटा हटाओ ई सब, थाली हटा लिअ गिलास लिअ। तऽ मेहमान की आब सुरफुराइ छी? हाँ। गाड़ी लिअ ने, गाड़ी घुमाउ ने। की कहलियै? गाड़ी घुमाउ ने। देखियौ रे, खेलियै हन कनी रेस्ट करबै, बुझलियै? तब ने कोनो बात। आँय अखने कहै छी जे गाड़ी घुमाउ गाड़ी घुमाउ, ई कोन बात? अरे रौदा बहुत भेल जाइ कन। एते सुत रे, एते सुत रे, सुत ना खेला अहाँ, कहीं देह में लगतौ ओहन पानि तब कतौ ना जेबै। के सुतै कतऽ? आ कनी आराम कऽ रहल छियै तऽ परू। नहि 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 नहि, हमरा निकले के है ना दोसर ठाना, खै हमरा जाय के है। निकले के है? हाँ हाँ। कहाँ? छुतका कहने नहीं चलू, छुतका भऽ गेलै, सिमरिया जाइ छियै। हाँ। हम सब गोरा जाइ छियै घर से। हाँ जीजाजी एतऽ कोई नहीं रहते, घर में ताला मारि कऽ जा रहल छै, तऽ अहाँ अकेले की करबै? आब दोसर दिन आब जाउ। जाउ। देखियौ। जा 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 जा। तऽ एहिमे कोन बात भेलै? अरे हमहूँ संगे चलै छी ना। अहूँ जेबै? हाँ हाँ। चल खसैया ई सब मेहमान। भौजी देखलियै? केहन घट्ठर सबटा छै, प्लान फेल कने जाइ छै। जते कहै छै तते कहै छै हमे जेबै। अरे यहाँ के छुतका भेलै तऽ हमरो छुतका भेलै, कियाकि अहाँके जमाए छी ना, हमहूँ नहा लेबै, चलू ने। अहाँ दोसर गाँव के छी, अहाँके छुतका नहि लागल है एखन। देखू देखू देखू। ओ भैया कते बेज्जती कराबै छौ, चलो ना आब अपनो बेज्जती भऽ रहल छौ, हमरो बेज्जती करबा ठीक रहल छौ। कहलियै अहाँ। पता हाँ। छै, ठीक कहै छुतका छी। भेलै। समझदार छथिन। आँय? बाबूजी अहाँ संगे चलै छियै, पला कनि देखो लेबै ने। नहि नहि अब नहि, देखे तऽ हमरा कोई साथे हमरा नहि सब साथे कतऽ जैथिन? बहुत दिन गेला भऽ गेलै भैया सिमरिया। चलो चलो चलो, गाड़ी में जगह नहीं खाली है, बेज्जती बहुते भऽ गोरा रहल जाइ। छौ सासुर में। जाओ जाओ चलो चलो जाउ सबेरे सकाल चलो। चलि जाउ। रुक ना। चल न, खाली बेइज्जती भऽ रहल छ तू यौ बौआ, कथी के होइ अहाँ छै? गाड़ी घुमाउ, गाड़ी घुमाउ। अहाँ बढ़ू बुआ, बढ़ू। हाँ, अहाँ गाड़ी घुमैयौ ने, देखियौ ने आप। देखियौ। नेम्हर चल अहाँ- चल भैया, चल। तोरे जिद पर हम जा रहली हन। चल। चल चल। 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 चल तोरे अबै। जिद के कारण हम जे चल जाओ, जइयै, नहीं जाओ, तऽ नहीं जैतियै। जाओ नेम्हर जाओ। जाओ जीजा का जाय रस्ता पर आ। धूप साला बहुते करगर है। की भेल जीजा? एतऽ हम तनी आराम कऽ ले, तब हम जेबो। भैया, रौदा छै, आबो ने, कहाँ चलि जा गेलो? जा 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 जा। मेहमान। यौ, एना सुनू आ नेम्हर। जीजा जी, रुकू ना। सुनू ने। अहाँ जे एतऽ चलि गेलियै, अरे उठू उठू। सुनते रहू हमरा। अहाँके बात उठू ना, हम की उठू सुनब? ना। रौद में ठड़ा छथिन गाड़ी लग। उठू ना। जाउ ने अहाँ। उठू। अहाँके अरे दोस्त खड़ा बात छै। अहाँ किया नहि बुझै छियै? अखनी रौद है करगर, अखनी जेबै तऽ धूप लागि जायत, आ धूप लागि जेतै तकलीफ बढ़ि जेतै। एने सुनू, एने सुनू। मेहमान एने जाके सुनू। लेकिन सबके परेशान कऽ देलक। एने सुनू, एने चल, वहाँ सुनू। चलिए जाओ। आय रे। एने सुनू। पेट भरल छै हमरा। इतना परेशान भेलै मोर मेहमान से। अरे आन अखनी गोरा के आनि के अहाँ रौद में ओकरा बेचारा के चल। रहल छियै। कहाँ कते घर दिन रौदा में ठाढ़ करवा देने रहो, कहाँ चलि गेलो फेर? तू ही तऽ एक नंबर के बाधा छ तू। आय, हम की बाधा छियै? ओकर तेल छ का किया मोटरसाइकिल घुमा ले सामने रे? अपने कहैत रहो ने सेटिंग करा देबो। जा, जा, तखन से रोडा में हम ठाढ़ छियै, ठकि के फेर इहो बेर लाइन लेले। जाओ। अच्छा जाओ। ठीक है बाबूजी, जाइ छी। बाबूजी ठेल ठेल के भगैत। ठीक है, चल चल चल, पगलवा कहीं। जा जा जा। हे, कनिया, कनिया। हाँ बाबू। एने सुनू। चल गेल। चलि तऽ गेलै। गेल। आब हल्का भेलू हम। जहिया आलै तहिया एनते बसिया खुसिया खाना खियेबै। हाँ, सही के। एनते ठेल ठेल के तीनों आदमी भगा। बड्ड नीक बाबू सोचलखिन। चलू बाबू। बचला रे, और तू परेशान कऽ देला। रख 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 रख। हाँ, कह। कहावत में नहीं सुनली हन हैं कि एक दिन पहुना, दोसर दिन जाऊ ना? वएह बात भऽ गेलै। गलती जे है ओकरा सबके नहि, गलती हमर भऽ गेलै, बुझलही? नवका नवकामे रहियै तऽ बड्ड मानदान करै छलै, लेकिन बराबर जे आबे जामे लगलियै ने, ताहिसँ बुझाइ भेलू हमर खतम भऽ गेल। आ बसिया रोटी खुआ देलक। ये हमरे शपथ है, नहि केकरो कहिहे। ठीक छै भैया, नहि कहब। नहि तऽ हमरा प्रतिष्ठा पर पड़त। आ दुनू आदमी के बेइज्जती सेहो हाँ। भऽ जायत गाँव में। हे सब्सक्राइबर बाबू, अहूँ सबके कहै छी, हमरा जे ससुरालमे जे भुजिया रोटी, मतलब बसिया रोटी खिएलकै हन, से बात नहि ककरो कहबै, बुझली कि नहि? की करबै, की करबै, अपन आदमी छलियै ताहि दुआरे खा लेलियै, लेकिन ई बात कहैवला नहि है, नहि तऽ लोग जे सुनतै तऽ बहुत बेइज्जती होत। अरे रे रे रे, जाय कतऽ छी ओहो बिना चैनल के सब्सक्राइब केने? ठीके कहै छथुन। अगर हमरा दुनू आदमी के वीडियो अहाँके नीक लागल हुए तऽ हमर चैनल एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू, हाँ। शेयर करू आ लाइक जरूर करबै, आ एकटा बात कमेंट में जरूर लिखब कि हमरा दुनू आदमी के जोड़ी अहाँके केहन लागल। की गे बुझनी? हाँ रे ढोरबा।